मध्य प्रदेश सरकारक मुख्यमंत्री सरोज कुमार यादव मात्र नहि, हुनक पार्टी जसपा के केंद्रीय अध्यक्ष उपेंद्र यादव के इच्छा विपरीत जनमत पार्टी मधेश सरकार में बैस रहल अछि। जसपा के नेता सब उपराष्ट्रपति आ 12-2 के उपनिर्वाचन में गठबंधन विरुद्ध लागल जनमत पार्टी नैतिकता के आधार में समेत गठबंधन आ सरकार के विषय में सोचऽ पड़बाक बताबि रहल रहितो जनमत सरकार सँ टस मस होबऽ के स्थिति में नहीं अछि। जनता समाजवादी पार्टी रत्ती भर गलती गरेको छैन। हामीले पटक पटक नेपाली काङ्ग्रेससँग, नेकपा एससँग र लोकतान्त्रिक समाजवादी पार्टीसँग, अर्थात् काठमाडौँमा रहेको गठबन्धनका घटक दलहरू जुन प्रदेशमा पनि क्रियाशील छन्, प्रदेश सभामा पनि छन्, उहाँहरूसँग हामीले मन्त्री पदको लागि, रिक्त मन्त्री पदहरूको लागि नाम मागेका छौँ। र उहाँहरूले पनि झन् थप सहमति हुनुपर्दछ भन्ने सायद आशयले होला अहिलेसम्म उहाँहरूले नाम दिनुभएको छैन र मन्त्रीको नाम नआइसक्दा मन्त्री परिषद विस्तारमा ढिलाइ भएको। त्यो पनि निर्णय अहिले भइसकेको छैन। त्यो त जनमत पार्टीमाथि पनि डिपेन्ड गर्दछ। जनमत पार्टी गठबन्धनको एउटा घटक दल हो। कुनै पनि घटक दलले गठबन्धनको अनुशासन मान्नुपर्दछ। तर पछिल्ला दिनमा हामीले देख्यौँ उपराष्ट्रपतिको निर्वाचन ताका पनि उहाँहरू अनुशासन नागेर काम गर्नुभयो, प्रतिशोधको भावनाले काम गर्नुभयो र 12-2 को उपनिर्वाचनमा पनि उहाँले गठबन्धनको नियम नागेर र प्रतिशोध भावनाले काम गर्नुभयो। तसर्थ शङ्काको घेरामा त जनमत पार्टी छँदैछ। एम्हर जनमत पार्टी जसपा नेतृत्व के सरकार में अपना सब रहल रहितो शुरुए से जसपा अपना सबके काम कर नहीं दक एकदमे कठिनाई उत्पन्न कर रहल आरोप लगबैत अछि। जनमत पार्टी के मधेश प्रदेश संसदीय दलक नेता समेत रहल महेश प्रसाद यादव मधेश सरकार में शिक्षा, विज्ञान तथा प्रविधि मंत्री छथि। सामाजिक विकास मंत्रालय से अलग भऽ कऽ बनल एहि मंत्रालय के मंत्री यादव के सामाजिक विकास मंत्रालय के मंत्री जसपा नेत्री सुरीता कुमारी शाह शिक्षा क्षेत्र के फाइल सब समेत नहीं दऽ कऽ असहयोग कऽ रहल मंत्री यादव के दावी अछि। गाह्रो भइरहेछ जसपाको आरोप छ। अब जसपाले त त्यो त हराइदिनु पर्यो। हामी सरकारको विपक्षमा कसरी छौँ उहाँलाई त इङ्गित गर्नु पर्यो नि त, कुन कुन ठाउँमा हामीले असहयोग गरेका छौँ। झन् उहाँहरूले हामीलाई असहयोग गरेको छ त्यो तपाईँहरूसँग कसैसँग छुपेको छैन, होइन? हामीलाई मन्त्रालय दिएको छ, काम दिएको छैन, होइन? हस्तान्तरण भएको छैन, उल्टै हामी सहयोग गरिरहेको छैनौँ भन्ने कुरा त कहाँबाट तिन उहाँहरूसँग खोज्नु, कहाँ कहाँ सहयोग गरेको छैन पोइन्ट वाइज, त्यस पछाडि छलफल होला। या त हामी क्याबिनेटमा बस्दाखेरि त उहाँहरूलाई भन्नु पऱ्यो नि त, आजसम्म हामीलाई भनेको छैन, तपाईँहरूलाई कसरी भनिदिन्छ? हामीले त क्याबिनेटमा भन्नु पऱ्यो उहाँहरूलाई, तपाईँहरू फलाउनु ठाउँमा चाहिँ हामीलाई सहयोग गरिराख्नु भएको छैन। एहिसँ समेत जसपा आ जनमत बीच के टकराव के स्पष्ट करैत अछि। यद्यपि दुनू दल के नेता सब मधेश सरकार केकरो एकल बहुमत में नहीं भऽ कऽ गठबंधन के आधार में बनल आ बनबाक भेलासँ कोन पार्टी कतेक हैसियत पाओत से निष्कर्ष गठबंधनकारी शीर्ष नेता सब लगेबाक आ ओकरा अपना सब पालना करबाक बतबै छथि। खास गरी मैले अघि नै भनिसकेको छु कि हाम्रो मन्त्रीमण्डल, जुन मन्त्रीमण्डल हामीले मागेको थियो त्यो नपाएर हामीले आफ्नो मन्त्रीलाई फिर्ता बोलाएको हो। त्यसमा चाहिँ निरन्तर छलफल भइरहेको थियो, उहाँहरूले यो आउनुहोस् त्यो आउनुहोस् भनेर। त्यसमा चाहिँ हाम्रो स्तरबाट कुरो होइन, त्यो टप लेभलको हाम्रो राष्ट्रिय अध्यक्षजीहरूको स्तरमा कुरो हुने हो। गठबन्धनमा त्यहाँ बस्ने कि नबस्ने त्यो त्यहाँको डिसिजन हुन्छ र यहाँको अहिलेसम्म हाम्रो निर्देशन त्यही छ। गठबन्धनमा भएको हुनाले हामी आजसम्म यहाँ छौँ। जब गठबन्धन छोड्छौँ यहाँ पनि हामी अभियसली छोड्ने हो। गठबन्धनक नेतृत्वकर्ता नेपाली कांग्रेस आ लोसपा समेत जनमत के तत्काल सरकार से हटाबऽ नहि चाहलासँ जनमत सरकार में यथावत आ निर्धक अछि। एहिसँ आगू एमाले सहित के सरकार बनलासँ नेपाली कांग्रेस प्रदेश सभा में प्रमुख प्रतिपक्षी छल। नया गठबंधन बनला के बाद एमाले सरकार से बहरायल रहितो सरकार के देने समर्थन यथावत रखने छल, मुदा एमाले के समर्थन यथावत रहलासँ प्रमुख प्रतिपक्षी नेपाली कांग्रेस छल आ सेवा सुविधा समेत लैत आबि रहल छल। ई बात देखला के बाद एमाले प्रमुख प्रतिपक्षी बन मधेश सरकार के देने समर्थन फिर्ता लेलक आ ई बात मधेश सरकार प्रदेश सभा के समेत जानकारी करौने बात मंगल दिन के प्रदेश सभा बैसार में सभामुख रामचंद्र मंडल अवगत करौलनि आ नेकपा एमाले प्रमुख प्रतिपक्षी के बेंच में बैसलनि। समर्थन फिर्ता सम्बन्धमा उपरोक्त सम्बन्धमा मधेश प्रदेशको मन्त्री परिषद गठनमा नेपाल कम्युनिस्ट पार्टी एमाले गरेको समर्थन सर्वविदितै छ, तर आजकै मितिबाट संसदीय दलको बैठकको निर्णयअनुसार समर्थन फिर्ता लिएको जानकारी साथ अनुरोध छ। मान्य सभामुख ज्यू, मधेश प्रदेश सभा जनकपुर धाम। मान्य सरोज कुमार यादव नेता नेकपा एमाले संसदीय दल। एमाले के समर्थन फिर्ता भेल संगे आब जसपा के वर्तमान सरकार बचाब कांग्रेस नहि भऽ कऽ नहि होयबाक स्थिति उत्पन्न भेल अछि, किएक तऽ वर्तमान एहि सरकार के विपक्ष में आब नेपाली कांग्रेस, नेकपा एमाले आ लोसपा सहितक दल सब खाड़ देखल गेल अछि। ई सब एखन सरकार में मंत्री नहि बनल छथि आ विपक्ष में छथि, किएक तऽ ई सब एखन धरि सरकार में मंत्री में सहभागी नहि भेल अछि। सरकार अल्पमत में पड़बाक डरसँ जसपा, कांग्रेस आ लोसपा के बॉटम लाइन संबोधन करही पड़बाक आ नहि हैत तऽ कांग्रेस जसपा बाहेक जनमत के साथ में लऽ कऽ लोसपा, माओवादी आ नेकपा एस के समर्थन में समेत सरकार बनेबाक रणनीति अख्तियार करबाक मनस्थिति में अछि। ओहू कारणसँ समेत जनमत पार्टी मधेश के दोसर नम्हर दल कांग्रेस आ दोसर महत्वाकांक्षी दल लोसपा के लेल आवश्यक भेलासँ ओहि दुनू दल के साथ पाबि रहल अछि आ सरकार में टिकल अछि। शर्त एउटा कुरो छ के अहिले यो सङ्घीय सरकार नै गठबन्धनको मर्ममा चलिरहेछ, हामी पनि गठबन्धनमै छौँ र सङ्घीय गठबन्धनले जे निर्णय गर्छ पुरा राष्ट्रलाई मध्यनजर राखेर, पुरै नेपालकै सातौँ प्रदेश र सङ्घलाई मध्यनजर गरेर जुन एउटा प्याकेज बनाउँछ, प्याकेज निकाल्छ, जुन निर्णय गर्छ त्यसलाई नै हामी मान्य गर्नेछौँ। कांग्रेस आब अपना अनुकूल सरकार विस्तार कर आ नहि टेरलक तऽ विश्वास के मत के सामना कर मुख्यमंत्री के दबाव बढ़ाओत आ ओहन स्थिति के सृजना करत। जसपा नहि मानलक तऽ कांग्रेस अपने वा लोसपा आ नहि हैत तऽ जनमत के नेतृत्व में अपन अनुकूल सरकार बनाबऽ सकबाक आधार समेत यथावत अछि। 107 सदस्यीय मधेश प्रदेश सभा में गठबंधनकारी कांग्रेस के 22, जसपा के 18, जनमत पार्टी के 13, लोसपा आ माओवादी केंद्र के 9-9, एकीकृत समाजवादी के 7 आ नागरिक उन्मुक्ति पार्टी के 1 सीट अछि। कांग्रेस चाहला पर जसपा बाहेक समेत गठबंधन आबद्ध अन्य दल सबके संख्या जोड़ला पर 61 सीट होइत अछि, जे सरकार बनाबऽ आवश्यक 54 सीटसँ बेसी अछि। आब देखबाक ई अछि जे गठबंधन में आबद्ध संपूर्ण दलक शीर्ष नेता सब आ नेपाली कांग्रेस मधेश सरकार विस्तार में केहन भूमिका निर्वाह करैया। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय शाह के साथ में पूरन शाह, जनकपुर धाम।